देखै छी कतऽ ही चकमकिया के पछाड़ी लागल। ई चकमकिया नहि लगेतै तऽ नहि होतै, आ वही के चक्कर में कतऽ गेली सब था नहीं अखनी तकली। अरे तोरी के सुखटीपुर वाली दिया लगा चमचमा देलकै घर के। आ ई लगेबै तऽ कते चमचमेतै। धऽ देलियै दिया तो बाकी रहता है, भर गांव घूम के चल अलिए। हे भर गांव कहाँ गेल चली घुमा, लाइट लावे गेल चलिए। तो अते देर लाइट लावे में लगे है। आइ के दिन नहीं खिसियो, नहीं खिसियो आइ के दिन। देखी ना सबसे बढ़िया घर अपन घर चमचमे तू ई लगेबे तो। जाओ जल्दी करो जल्दी, नहीं तो पूजा में लेट भ जतै। नहीं लेट होतै, नहीं लगबै छी हम जो तोरी। हमरा घर में ओरियाबै तो ओरियाबै। जखने उजर हम भ गेल। देखी, देखी, फुटा जाइ। नहीं रे। फोटो वोटो जल्दी तैयारी करू, आम के पल्ला लाओ। हमरा डर लगे छो। डर लगे है? तो हाथ लावा, आब नहीं डर लगता। आइ हो जीजा केला ना कर छो। जा गलती भले, चल अब तो नहीं लगी। हाँ नहीं आब नहीं लगे। अब बेसी डर लगते ना तो दोनों हाथ पकड़ लेबो की, आ नहीं तन हमरा भोको पचाहे जी। हाँ चल हवा ई कत लएल हमरा कत घूमबे चाहे नि महा रात क। ओइ ले हमर दोस्त के घर है, चल। सुखीपुर वाली गाय बहरा निकल ला। देखी रे बहरा निकल चमचम करे है। कि माय के देखलिए कत बढ़िया लगे है। बुझायु ना राजा महाराजा का घर जी का। तो कहे छी उधर राजा हमरा पर पिताइत। तो हमरा ई सब के बारे में नहीं मालूम छले ये। देखिए चम चम करे है। हाँ। दीपावली दिन आ लेकिन आना चमचम कर रख चाहिए तो ना। सबके घर चमचम करियो ना। चले ली भैया आरो तोरी के अपने घर ही। हाँ रे पहले हाथ छोड़, हाथ छोड़ कर। आब कथी कहै छै से कह, कथी कहै छै? अथी फुलकी कहै छलै बोले बम फोड़बे बम। यहाँ बम फोड़ जा, पूजा कखन होतै? पूजा पाठ कखन होतै? राति भऽ जेतै तब पूजा करबो। हाँ तऽ नहि होई पूजा। कही के हन पूजा करबो? हाँ पूजा नहीं होती अर्जुन। आ फुलकी कहै छलै हम फुलझड़ी फोड़बे से। हाँ गए। हाँ कहाँ कतौ हम फोड़ लाएंगे, वही द्वारा हम तोरा घर अइलो गे। हे, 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 कोनो बात नहीं, कोनो बात। कथी कहला फुलकी? फूल लेबा? फुलझड़ी। फुलझड़ी फोड़तै आ छुरछुरी बारतै। ए छुरछुरी आइन दही, 10 रंगिया वाला बम आइन दही। भैया हम जाइ छियै केनाइयो देबै आ ओनरे फोड़ा देबै, अइला आगि उगि लागि जेतै तब। रे सर तोरा लहौ ढौआ हौ। ता है बचैने छी हम फुलकिए के लागे। ये दियौ न कथी लेतै दादी न पैसा अपन किन लेतै। हमरा ला नहीं अर्जुन ला, अर्जुन किन देती अपन। ठीक छै ठीक है ठीक। फुलकी फुलकी चल चल जी हो गए। जो न जो, लेकिन जल्दी चले है। हाँ जो टाइम नहीं लगैया। हाँ जाइ छी चटे चलि बे। झट जो आ पटिया बात की बुझाली। हाँ जो ये गो टहलने छोड़ी कर चाही है हमरा तो घर ही रह तोरो तोरो मन है जुतिया दी। हां दीपावली में लोग घरे रहे बहिन के मंगा ले ले जा कर। अब इतने दिन के बाद आइले त केना हम टटबो करिए। छोरा के छोरा के बिगाड़ नहीं दी। बिगड़ल हम अपने भाई के भाई हमरा बहन के नाम लगबै छी। चल चल अथी तो फोटो सब लगो लक्ष्मी भगवान केना के पता ले आओ जाओ बारी में से। हां अच्छा ले। अरे के अभी दुनू छोरा छोरी ने हाथ जोड़ कर। अरे सर अर्जुन है क्या रे? क्या क्या जीजा कर लगे छी। आ, खुश रह फूल के। हाँ सर तो तू लगे घूमे छी है। आइ मात्रे घुमा दै छियै, नहीं घुमाब से? नहीं नहीं घुमाब के फूल के ना राबा घुमन आइला से नहीं सुनी है सर कनी एनी हाथ चल एनी चल आबा एहि कातमे। कहली आ कथी? तरुआ चल ना खा ला ना हमरा घरे अब आइले दीदी छ। त बनैने घर। अरे दीदी बनेने त हमरो ला बनल है ना, इहो दीदी बनेने है ना। कथी सार देखी मारबू कि नहीं थप्पड़? खा ले छी कि नहीं? भैया केहन बात फेरो देख फूल के चल तू जे खेबा दूध तोरी कैला ओना गबुआ चुनो हाथ पकड़े छियै। भाई ला ला कहिए कथी कथी के तोरा पसंद है? कोबी के पसंद है? हाँ हमरा बड़ नीक लगते देखी। कोबी खा लेबे नहीं उ खैती त कैला ओना बोल छै रौ। तोरी के त नहीं खाइयो हम केना बजै छै। यौ अर्जुन केला झगड़ा करलो, चल न जीजा कते प्यार से कहलकै चल न जाइ छी खा लै छी। केना बजे मारि जो देना ना बहिन, ओते दिन के जीजो के बाद। खा लिया ही। चल न भाई तू त हमर भाई छै ने पकड़ ले के नीचे। अच्छा चल चल न ला चल आओ ना। न। या तोरे चल। होते जाता। या कैला ओना कर छै देखी तो कैली तैयो खराब। चल ना खा लीहे। चला मम्मी नहीं भेलौ जे होई बेटी जो ना बाप के बजा के कनका आइन दही न कहै छली घर में तरुआ भात खाएब। कतौ देखी नहीं बैठल हमरा पंजरा में कहाँ जो न दूरा उरा पर होती त बजबै छै सभे हमरा। जल्दी जल्दी कर भूख लागल बाप के बजा के बापे जरे खा ली हे जो ना एगो आलू के ल लियो दर ले नहीं लेबै नहीं। जल्दी आ बचा के भात दाल सब भगल तरुआ अच्छा नीचा खैतै फेर ठंडा जेतै तो खिसियतौ। आओ कतऽ छै ई सब के है? चल ना घर अपने आदमी चल। हमरा नहीं चिन्ह छी गाय तिल बिखनी ई वो ओकर मौसी आती सायर है। घर वालिया चुप मम्मी बोल रही। चल ना अब सुन चल चल फुल के आओ। मम्मी पापा ना दूगो आदमी के लऽ के आयल हँ हे अर्जुन है अर्जुन भैया के साइड। गे भैया एकर आदत कहियो नहीं जेतै जहिया पबनी तिहार होतै तऽ 10 गो के लेके खाए लागी बोला। हमरा दऽ दे। लगाओ लगाओ दूटा में लगाओ। 4 गो में लगबै छी आ ना कन खाइया ने लगा देबै की करा ने लगा देबै। बाकी छै जमुन के साइड आ रहे। तू लोक के तू बजै छै हँ तो वो अपना घर जोकर बना ले छी आ तू सब साल ले छै लोक के नोत का जते को कतरा मिलती बात खत्म। हमरा कुछ लागल गए वाह एगो थरिया आ वाह एगो थरिया लगा कर आ तरुआ एक एगो कर वो तो हमरा के लोग के ठिका पटा लिया। या अर्जुन आज बैठ भाई एनी बैठ एनी कात में बैठ। भौजी केना नहीं केना बोलै छै ए तोरी के तो भौजी के यहाँ तो सब दिन के नहीं बुझल हो तोरा। बैठ ना फूल के आइ हो दीदी पिताइल छो न खिसियाल नहीं है बैठो ना तू तोरी जा अर्जुन ने कतन बैठ बैठे रह न बैठ ए केना खाइ छ बैठ ना बैठैया नहीं रे तू खुश ता हमहूँ खुश। ओना कैला बैठ बीच में बैठा देबी त हमरा घर में रह देत ना तो घर में आ ले। से बात बड़ खिसिया तोर दीदी कथी करबा। हां से त होय दीदी बड़ झनका आ जाता कनी कहन जल्दी बड़ के भूख लागल। मम्मी गे दाल धो के जाओ अब कथी धर दियो एगो तरुआ सब चीज के दही ने एगो एगो त एगो तरुआ धरी ढोल पीट ना रहो। अब कथी करिए मन त जड़ के कोयला भेल होबो। सब के तुम भातिया। हां जल्दी जल्दी दही ना सुस्ती दिखा देखी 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 नहीं भेलौ भ गेलै कते अहाँ अथी उगताइले छी। कदीमा के दही एकटा भंटा के दही एकटा कोबी के दही एकटा ले दही उनको हजुर जा पापा के नहीं दिया पड़ती ना नहीं ला उ ला ना ई खाता भैया तू बाद में खा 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 आ तू खा ना तू हम ओहिमे खा लै छियै। अच्छा ठीक है ले त खा ले त पानी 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 ला ए ला ला के बम बारूद होला ना? छै कोन ठीक देखिन दा सब बैठ के बैठ पेटमे रहे जेतै छै आ फूटि जेतै तब। बेटिया जो ना खाना तू हम नहीं खाइ छी। खैला अहाँ कोन आँखि कानमे अंगुरी कयने रहै छी। तू आधे के हम हाँ ढकवास लागि हे? गेल खाइ ला ल जइए ने घाटो तो मांग बुझले ना भैया दाइले दिए के बिसरि गेल हन। हाय दाइल अच्छा छमके कन दाइल लकैया खा खोन खोन ताली दे खाइ छी खाइ छी बड़ नीक हो गया। हां सुगंधे से पता चल। पितेबो करे त खाना नीक बनबे है। ए हां दीदी हाथ के खाना बहुते बना लो छो। दू भाई पहिने अपने खा लेला। चलू भेल बढ़िया का खा खा खा। दैया हमरा तो कुछो नहीं फुराई हमर बहिन की करते नहीं करते कतऽ चलि गेलै। हमरा मन होइ छल जे नहीं जाय दै छी अर्जुन मा जोरे आ कतऽ लोक भागि गेलै। अनरो ताकि लेलियै कतौ नहीं है सर कोन बिल्लू में जाकर घुस गेलै किया ना गेलियै चूहा जी का ऐ सर बेटी के बहिने बिगड़ल है ताहि दुआरे हमर भाई के बिगाड़ि देलक। नहीं भेटल। कहाँ कतौ हो? ये माँ ये तऽ राति भऽ गेलै, कतऽ चलि गेलै? कतऽ गेलौ जे हमरा कथी कहै छै? हैं, हमरा अपने टेंशन होइया, दिवाली सन दिन में ताश नहीं खेला सकली। हैं, यही टेंशन में बउआ हम। अहाँके तासे के पड़ल आब, अखनी तक हमर बहिन नहीं घर आयल, तै के टेंशन आब हमरा अपने। नहीं, कथी कथी हल्ला करी सब? कथी भेलै दीदी? दिमाग केना हल्ला खराब करै करने है छियै? हमरा। हम दिमाग खराब कनि जाके भाई आब तेहने। हमरा भाई के दोष नहीं देतो, जहिया से तोहर बहिन एलौ तहिया से हमर भाइयो बिगड़ गेलै। कथी भेलै दीदी? आ भैया केला नहीं कोई कुछो बजे है? नो तोरी के कथी कहियो, कहलो नहीं जाइए हमरा। कनिया एनी आब न। अर्जुन माँ हमरा बहिन के लऽ के गेलै ओनी फटाका किनाब। के माय गे, भाग तक तो नहीं गेलै कतौ? ना तू तो यार रहे छ, अगर ये सोचित रहे छ भाग जाही। तो कोन ठकाना, काच कुमार छोरा है, काच कुमार छोरी है, रात बीतल जाहे, नहीं एलै तो भागे गेल होती। ए कनिया, जाना जाना कनिया, अपन काम कर ना, हम सब टेंशन में छी। आ दिवाली दिन के कला टेंशन करी भैया ई सब? हम पता लगेबी टोल में किनका घूम के। हाय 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 हाय, जाना सुता गाना। हैं ना भाई टोल में जाय जा खोजा कि खोजा जा जा कि छिटवा सब बात हमरा घर फैमिली के जा जा। ओते खराब नहीं छी हम भैया, ओना नहीं बाजौ तू। ए खराब भैया, हम सब कथी बड़ खराब छी, घरे में हमर भाई। रे कोर फुट्टा घरे में हो भाई, कर हमरा टेंशन दै छै। तू हमरा टेंशन नहीं दे, निकल एसे चुपे चापे। अब हमरे पर तमाशा करबे की? तमाशा करे कांद ना ई। ये कथी कहै छी? देखियो ने कहीं दोसर टोला होते ढौसी खेला चलि गेलै तऽ कहू। हम नहीं जाई, कोन ढौसिया बौसी वाला बात नहीं हमरा लग कर। जब बुझ जो हेर पेर के हम ताश खेला चल जाऊ, या हमरा पैसा छीते हमरा। हे देखियो बा पैसा के एक त हमर बहिन नहीं आले घर, ऊपर से नोटंकी नहीं हमरा देखा। पैसा घर में बेसी। ये नहीं जाओ ना बारा। देखै छी सुनै है भगवान, हमरा अकेला घर में छोड़ के सब चलि गेलै। अनर्थ भऽ गेलै बात। उ कहतै कोनो नहीं बात, हम नहीं बचबै। या तऽ है my. हाँ कतऽ जाइ छियै निमहा? मंदिर। मंदिर में एगो बात जानकारी भेल ग? नहीं। दू जाउ my, अहाँके ओहन जानकारी नहीं रहब। कहू। कह न। सुखटीपुर वाले के बहिन नहीं जायल छल कुमर की? हाँ। भागि गेलै। भागि गेलै। भागि गेलै? हूँ। ए, तू केना कहै छ? वह रूपचनमा घर में खाइ छै। क्या दैया? रूपचनमा घर में? हाँ। हे my, मजाक नहीं करू ना, हम कहै छलै भागि गेलै तऽ। हे हम मजाक कैला बूढ़ भऽ कऽ करब? हम अभिये देखलियै ओकरा अङ्गना में ढुकैत। सचो कहै छी my? हाँ, सचो कहै छी। जा ना देखो के ना, बैठल होतै काल्हि। चल चल जाइ छी देखब। हे हम कथी करऽ जाउ, हम मंदिर जाइ छी दर्शन करे, जा तो। मजाक तऽ नहीं करै छी my? हे हम मजाक कैला करबो, जा ना तो। होतै जाउ, हम जाइ छी देखऽ लागी। जा। किया ना किया ना किया ना वैसा टाइप के खाना नाक में भात घुस जाता मारू कोई प्रकार। जा गई दैया, ई सब वक्त खाई भात आ गांव में ढिंढोरा पिटा गेलै, अर्जुन में उड़ाइल गेलै। गे मटके दम दूसने कथी बाजी छ तू? घर जाई न कनी भाई त पाइन के सीधे आके। हाय खत्म करे भगवान। कथू नहीं करते, घर के आदमी हरो हरान भेल है। खाता भैया। हां को कोन कोन आराम से कम ना है केला बना बोल छी। हां कोला बना बोल छी, सही बात कहै छी ना। बेचारा सुखटीपुर वाली दीदी दूरा बैठ के कोन यहाँ बहिन भाई। भैया हां अभी जो बाद में चल चल रे रे चल चल रे खा लेना भात। जा जाइ छी रे, दोसरो दिन आइबो त। हाय जियान भ गेलै, जियान ऑन जियान करतै। आय कथी भेलै कथी नहीं कुछ कनिया, एकरा दून जे कथी कहै छलु हाय गेलै सब कोई, असो त खाइ है। जाने का सब ई कोन फुटा हमरा करबी हवा है सार के बेटी, हम कथी करबी छी गाय? कोन फुटा त तू बजा के ले लिए एकरा सब के, आ त नौ गदे के मार मारतै। ए नौ गदे के मार मारे कने जोर जोर। हम एने रह जाइ छी। हे भाग जा के ये रे जा निकलो लक जाइए सब देबे आदमी के। भैया फुलकी के राख दे जता। हे फुलका फुलकी नहीं रहते हमरा घर जात सब। चलू ना खोजी हवा भैया खोजी आके। सार बेटी हम तोरा जोरे नहीं जाबो, नहीं जाबो तोरा जोरे। आ ये देख के टोला के लेके चलू ना हमरो। चल चल जाम जाम बाप रे बाप, ओइ दिन से लड़का केकरो बच्चा के नहीं लखवा देला त तोरे उखा ले देबो। की जाने के लिए सार क्या व्यक्ति गए? बात है खाले उठवाबा। हमको सारे खिया पिया देते नाम ले लेते ये उधर जेत से हम कहने के लिए। रे अर्जुन सर रे अर्जुन, देखै छी कतौ अता पता देखै छियै छौड़ा के कतऽ गेली ओनरो तकलियै एनरो तकलियै आवाजो दै छी तऽ नहि बजै है रे अर्जुन छै रे सर हमरा बुझा हमरा साइड के लऽ कऽ तऽ पार नहि भऽ गेलै की तब सर हाथमे हाथ जोड़ै छलै की आँय हम तऽ बात गौरे नहि करलियै सर के आइ जतै भेटतै ओतै चोटिएबै उठा उठा कऽ पटकबै रे अर्जुन छै हम तोरा घरमे छ देखै छी ओनरो कहीं नहि आँय देखै छी कनि एनी देखू माँके कहै छलै नहि जेबै राति बिराति कतहु घूमऽ तऽ बोलू चलू ने चलू ने करै छै आब चलियौ घरे भने जीजा मार नहि मारतै अहाँ खाली हमरा सपोर्टमे बजैत रहब की हमरा डर लगे भाइ डर लगी कैला हम जे जे जीजा कहब मारतै दू भाइ मारतौ तऽ जो जो अकेले चलू मारतै ने डर लगे कहै छी हमरा पछे पछे बजिहे तऽ मारतै मुरतै चलू तऽ चलू ने बाजब ने ई फंसा कऽ धऽ देलक चलू ने चलू ने कहिने भाइ, घुमबो नहि करबो हम आइ दिन से हाँ ये साथ ये नहीं दे रही पर फुट्टा नहीं तन कते तनिया के छल हमरा डर लगा देन ए कतऽ गेल छलियै आइ कहाँ कतौ गेल छलियै तरुआ भात खाइ गेल छलियै सर तो तरुआ भात खाइ गेल छलै झूठ बाजै छै फुलकी झूठ बाजै छी हौ कनि कहि दहो तऽ जीजाके हाँ जीजा तरुआ भात खाइ गेल छलै अपना घरे नहि बनल है अपना घरे तरुआ भात नहि बनल है रूपचंद जीजा पकड़ि लेलकै तऽ चलि गेलियै हो जीजा रूपचंद घर आयल छौ तू हैं कि हमरा घर आयल छौ अरे सर ओकरा घरे केला गेल है चाट हैं अपना घरे नहीं बनल है अपना घरे नहीं बनल है अपना घरे नहीं बनल है हैं हम अपना मन से 10 रंग के तरुआ बनल है घर में हैं ये आलू के परवर के खमरुआ के करैला के जे जे कही सब बनल है तोरे फुलकी कहल को चलेला हे हमर नाम नहीं लगा वहीं घीच लिअ तऽ हम गेलियै सर चल ही पहिने घर चल ही पहिने घर सुखीपुर वाली कथी कहू चल चल जल्दी लियौ ना तू आगा बढ़ ना सर अरे एको बार जे अपना साइड के मारी छी सर हम चले हम अखने चल आई घर आई फुलकी के अखने हम तरियन पकड़ेबो चल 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 या ये लो लाहौर पेटी छ ये लो या कतऽ गेल छलै गाय रूपचंद जीजा घर तरुआ भात खाइ ई तरुआ भात खाय नहीं गेल चलो कतौ और गेल चलो ई सब आ थो केहन सोच हौ जीजा हौ जाना पूछ लागन रूपचंद जीजा से कहने कतौ और गेल छलै जीजा से मुँह लगाबै छै उल्टे देखै छी देखै छी तऽ कहै जी हसे बजू तऽ मुँह नहि लगैता रुक सा तो हमरा से अटेरी करे छा हैं तोरा काल्हि हम गाड़ी पकड़ा देबो काल्हि अपने मने गाड़ी पकड़ा दे कहाँ दे फुलकी काल्हि जे भा नहि जेबै अखन तऽ हम छुट्टी अभी तऽ हमरा स्कूल सर काल्हि भोर हुआ दही पहिने भोर हुआ दही ये हल्ला नहि करू आब भऽ गेल जे भेलै से चलू खाना निकालि दै छी खा लेलियै हम सब बड़े खा लेलियै ओहो खेलकै खैलियै कि नहि खेलियै झूठ बोलै छी हमरा लग वही बोकरि के देखा दियौ खैली या तऽ तऽ कहि के जाइ छी खा लेलियो रूपचंद जी तारा नहीं सुनाई तोरा हे गई तो हमरा खाला देबे हैं कि एकरे सामने ओझरायल रहबे नहि ओझरायल रहबै चल चल खा ला दै छी ये जाउ तऽ अहाँ अपना रूममे जर जा जाइ छी ने जाउ ने तऽ जाइ छी नहि चल न मछल जाली टाइम दे ना है गेली के जाके ऐसा मछलदारी टंगबैया ये दिमाग खराब करैया फुलकी गुड नाइट देखी देख देखली ये गुड नाइट भाई के शिक्षा निमन ना हवा समझा लू आ ओकर छिछा बार नहीं खाओ हाथ डोलबै ना ना कहाँ डोलबी है कहाँ डोलबी है आ एकटा हुए नी त देखबी कोनी चल हट चुपचाप अभी सुति रही है देखी ओए जिगा लगी गेला ये चलू ना नहीं पिता ना उ चल गेले सुता चल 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 के चल देखी तोर देहो सम्हार में नहीं है।